साथ ही साथ एहि वीडियो में हम केना कि दोसर आदमी के फेस लगा दै छियै, अहाँ सब देखियौ। जस्ट एहि पर टच कऽ दै छियै और एकर जे छै फोटो एहि पर सिलेक्ट कऽ दै छियै और एहि पर टच कऽ दै छियै एनाके। जस्ट रिफ्रेशिंग भऽ रहल है, वेट करबै। और एहि लए देख सकै छियै अहाँ सब निभा यादव के जे छै फोटो एहि पर चलि रहलै, फेस सिलेक्ट भऽ गेलै। एनाहिते कऽ के साथ सब अहाँ सब कोनो भी व्यक्ति के फेस कोनो भी वीडियो में अहाँ सब लगा सकै छी और एकदम इजी है। और साथ ही साथ ई सब वीडियो के जानकारी पाबऽ के लेल अहाँ सबके वीडियो के शुरू से अंतिम तक ली देखऽ पड़तै। तऽ साथ साथ चलू वीडियो के प्रारंभ कऽ दै छी, लेकिन साथ साथ वीडियो शुरू करऽ से पहिने अहाँ सब मित्र सबमे एकटा अनुरोध छै कि अपना मातृभाषा के चैनल छै और वीडियो बनाबे में बहुत समय और मेहनत लगला के कारण हमर मेहनत खेरे नहीं जाए, तैसे वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तऽ साथ साथ चलू वीडियो के शुरू कऽ दै छी। तऽ साथी साहब सबसे पहिले अहाँ सबके जाय पड़तै अपना मोबाइल के प्ले स्टोर में और साथी साहब एले प्ले स्टोर में जाके अहाँ सब सर्च कऽ देबै reface, R E F A C E, reface application search कऽ देबै और ई जे आइकन वाला एप्लीकेशन है एकरा जे छै अहाँ सब सिंपली डाउनलोड कऽ लेबै। और साथ ही साथ डाउनलोड केला के बाद में एकरा जस्ट ओपन कऽ दै छै और ओपन केला के बाद में अहाँ सब लग कुछ एहि प्रकार के इंटरफेस हेतै और एहि लए अहाँ सब स्लाइड लेफ्ट करिते जेबै तऽ एहि लए विभिन्न किस्म के वीडियो और फोटो सब और प्ले कार्ड सब अहाँ सबके बर्थडे कार्ड सब जे छै सेहो मिल जायत। कोनो भी फोटो में अथवा वीडियो में अहाँ सब लगा सकै छी कोनो भी व्यक्ति के फेस अथवा अहाँ सब अहाँ अपनो फेस जे छै कोनो भी वीडियो और फोटो में लगा सकै छी। तऽ चलो हम कोनो एकटा में जे छै ट्राई कऽ लै छी। तऽ ई जे फोटो है चलो ओहि पर हम एनाके टच कऽ दै छी। ओहिके बाद में एहि पर टच कऽ देलाके बाद में एहिमे आब कोन सिलेक्ट करबै, नीचा में हम जे छै ऑलरेडी जे छै ई फोटो सब सिलेक्ट कऽ देने छै। यदि अहाँ सब नहि छी सिलेक्ट कयने तऽ एहि लए न्यू वाला आइकन पर, एहि लए प्लस के आइकन है न्यू वाला, एहि पर एनाके टच कऽ के एहि लए गैलरी में जाके कोनो भी व्यक्ति के एहि लए से फोटो एकटा सिलेक्ट कऽ सकै छै, ओकर फेस के सिलेक्ट कऽ सकै छै। कुछ एहि किस्म के अहाँ सबके देखा जाइ छै। जस्ट एना क्रॉप कऽ दै छै, सिलेक्ट कऽ लेलियै फोटो के, आब कन्फर्म कऽ देलियै और एहि लए जे है से आब ई फोटो जे है से सिलेक्ट भऽ गेलै, अहाँ सब देख सकै छै। आब ई जे है से अहाँ सब देख सकै छै एहि फोटो के साथ ई हमर फोटो लागि गेलै। आब एना के रिफ्रेश कऽ देबै तऽ हमर फोटो जे है से एहि लड़की के फोटो में जे है से सिलेक्ट भऽ जेतै। अहाँ सब देख सकै छी, कुछ देर वेट करऽ पड़तै, एहि लए जस्ट ऐड चलि गेलै। और एहिके बाद में अहाँ सब देख सकै छी हमर फोटो जे है से एहि लड़की के फोटो में जे है से चलि आयल है। और चलू एकरा जे है से डाउनलोड एहि लए से अहाँ सब कऽ सकै छी। बैक अबै छै और एकरा जे है से चेंज कऽ के अहाँ सबके देखा दै छै। जस्ट ई लड़की के फोटो राखि दै छै, एहि लए के निभा यादव के रिफ्रेश कऽ दै छै और कुछ देर वेट कऽ लै छै। तऽ साथ से एहि लए देख सकै छियै अहाँ सब जे है से निभा यादव के फोटो जे है से एहि लड़की के फोटो में जे है से चलि आयल है, ओकर फेस एहि फोटो में जे है से एकदम सेम टू सेम चलि आयल है। एकरा जे छै अहाँ सब एहि लए से शेयरो कऽ सकै छियै, एहि लए से एनाके डाउनलोड सेहो कऽ सकै छियै, एकदम इजी है। और ई जते भी फोटो सब है सब फोटो में अहाँ सब कोनो भी व्यक्ति के फेस सिलेक्ट कऽ लै छी। चलू एकटा वीडियो में जे है से हम सिलेक्ट कऽ के अहाँ सबके देखा दै छियै। एहि लए जे है से ई विभिन्न किस्म के वीडियो अहाँ सब देख सकै छियै। एहि कोनो भी वीडियो में से एकटा वीडियो में सिलेक्ट करू अहाँ सब और कोनो भी व्यक्ति के फेस एहि वीडियो में जे है से लगा सकै छियै। तेनाहिते एहि लए एकर जे है से ई वीडियो अहाँ सब देख सकै छियै। एहि लए हम टच कऽ दै छियै एनाके और ओहिके बाद में एहि लए से हम फेस सिलेक्ट कऽ लै छी। चलू हम एहि लए से कोनो, चलू एहि लए निभा यादव सिलेक्ट कऽ लेने छी ऑलरेडी। यदि अहाँ सब सिलेक्ट नहि छै कयने तऽ एहि लए गैलरीके आइकनमे जाके अहाँ सब फेस सिलेक्ट कऽ सकै छी, अपन फोटो सिलेक्ट कऽ सकै छी। ओहिके बादमे एहि फोटो पर आब जस्ट जे छै एक बाजी टच कऽ दियैके है एनाके और आब एहि वीडियोमे अहाँ सब देख सकै छी जे छै निभा यादवके फोटो जे छै फेस है ई सिलेक्ट भऽ गेलै और एकदम अमेजिंग है। अहाँ सब देख सकै छी ई एप्लीकेशन बहुत अमेजिंग एप्लीकेशन है, अहाँ सब ट्राई कऽ सकै छी। तऽ साथ सब अहाँ सबके वीडियो बढ़िया लगलै तऽ वीडियो के लाइक शेयर और कमेंट जरूर कऽ देबै। यदि चैनल में नया छै तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ के घंटी के आइकन दबा देबै ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहिले अहाँ तक पहुँचतै। धन्यवाद।